गृहमंत्री नारायण काजी श्रेष्ठ के राजीनामा माग करैत मीटर ब्याज पीड़ित सब काठमांडू में प्रदर्शन केलक अछि। सोमदिन शांति वाटिका में पुलिस के लाठी प्रहार से घायल समेत भेल ओ सब मंगलदिन दोपहर में गृहमंत्री श्रेष्ठ विरुद्ध जोरदार नाराबाजी लगबैत काठमांडू के माइती घर मंडला में प्रदर्शन केलक अछि। अपना सबके माग संबोधन करय के बदला गृहमंत्री श्रेष्ठ प्रहरी प्रशासन लगा कऽ दमन केला सँ ओकर विरोध में प्रदर्शन करय पड़ल ओ सब आरोप लगौलनि अछि। राजीनामा दे, नालायक गृहमन्त्री राजीनामा दे, पाखण्डी गृहमन्त्री मुर्दाबाद, पाखण्डी गृहमन्त्री मुर्दाबाद, मिटर ब्याज पीडितको शान्ति सुरक्षा कायम गर। अपना सबके माग संबोधन करय के बदला गृहमंत्री श्रेष्ठ प्रहरी प्रशासन लगा कऽ दमन केने हुनका सबके उपराग छलनि। सोमदिन काठमांडू के शांति वाटिका में पुलिस संग के झड़प में पड़ि कऽ ओ सब घायल समेत भेल छल। शांतिपूर्ण आंदोलन में रहल अपना सबके सरकार दमन केने कहैत मीटर ब्याज विरुद्ध किसान मजदूर संघर्ष समिति के संयोजक अवधेश कुशवाहा विरोध जनौने छथि। ओ अपना सबके समस्या समाधान करत सरकार गंभीर नहि भेल कहैत माग पूरा नहि होबय धरि आंदोलन जारी रखबाक चेतावनी समेत देलनि। मीटर ब्याज पीड़ित सबके समस्या समाधान करबाक लेल सरकार बनौने छानबीन समिति समेत अपन काम के तीव्रता नहि देने पीड़ित पक्ष उपराग व्यक्त करैत आबि रहल अछि।